हे भगवान, ते कठिन से धन संपत्ति अर्जन, एहन बेटा पुतोह, एहन बेटा पुतोह सात घर दुश्मन कहै छै। एते राजपाट, ट्रैक्टर, घर दुआर सब आखिर ने एक दिन ओकरे हेतै। लेकिन ई चाहै छै कखन बुढ़बा मरि जाइ, धन सम्पत्ति सबटा हम बेच कऽ बेलटि दियै, बेलटा दियै। पुतोहुओ तहिना भए गेलै आ बेटो तहिना भए गेलै। पुतोहु तऽ पराइ घरके छियै, बेटा तऽ अपन छियै। ओहो जे जे ओकर कनियाँ कहतै ने सएह सएह कहतै। कोन देवी कोन देवता की ओकरा सबके क्या देने छै। एते एते दिनसँ मन खराब छै, एकटा गोटियो आनि दू। देखैयो लए नहि आबै छै, समयमे खाय लए नहि दै छै। कतऽ छै नहि छै। बौआ रे, बौआ नटवर रे। भेलै हरदम गाये माल के करैत रहै छै। कहै छी कथी भेलै एना आबू। दुई बाल्टी सुनै पानि छै पीलकै अब एक बेर में सुनते दुई बाल्टीन पानि तऽ पीलकै। अपन देखो ने कनिया के बुढ़वा डालामे ने सुतैया, फों फों करैया, गुलाम देखो ने। बनल छै। हे चलू ने ये, देखो ने बुढ़वा डालामे सुतल यऽ, देखै नहि छै? ऊपर देखो, ओहि पर देखू। तोरा जे कहलियो गठुला में सुतै ला ते एलही एहि गाड़ी में तोहा घिनबै ला हम। ई बुढ़वा कतौ ने नीक रह दे, बुझलियै ने? सगठे खेखार से थूक से हगि कऽ मतलब कोनो सेखी नहि राखत। कोना घुसै के फेक ना। जब एकरा मुँह से कहि देलियै, घर से निकालि देलियै, घर में नहि रह देलियै, कहलियै जेतै दुआरि पर, नहि तऽ रहतै गठुला में। ई डाला में आबि कऽ घिनबै छै। गठुला में देने रहियो ने ओछाइन, हैं छौ ने कर देथी। ए 8 लाख 10 लाख टका लगै छै गाड़ी में, एक एहि बेर टका हम भए गेल। घिनबै ला कतऽ से आनली लग पैसा 8 विश्वकर्मा लाख 10 लाख है? विश्वकर्मा के लोग पूजा कर जाय, ई बुढ़बा एहिमे घिनबै लए गेल छै। बापा कमाइ रहे, कतऽ से लाबबै? आब कोन बाप दही दही बैठी लागे दही बुढ़बा के एहिमे से निकालू से कर। बड़ी नीक से बिछौना कए लेलहुँ, केहन के गड़कल ये बाप रे। हमरो कहिते ओना चलि गेल छी, एहिमे आबि कऽ गड़कल छी। कोनो सुआइत हमर कनिया हर समय बजैत रहै छै हमरा पर रे। और ओकर बेटा छै ने रे, पुतोह छै ने रे, आँय? बेटा छै तऽ लोगा बाबू मरि गेलै आ तू धेनै छी। आँय? जहिया ऊपर काल छै, काल कहिया मरतै किया ने गेलियै। जहिया ऊपर वाला लए जाय वाला हेतै ने तहिया जेबै। तू कतबो तरह करबी ने, कौआ शराब पर बैंक नहि तू मरै छै। नीचा वाला जे सुख बुगे भी ऊपर जाय ला तब न हेतै। भारी लगै छै से नहि, बड हलुक लगै छै, फूले जकाँ छी तू। न की गमै करैत छी, करैत हाथ गोड़ सब खिजा गेल। की गमै छी, बुढ़वा मरि जेतै, धन सम्पत्ति बेचा दी, बेच ली। देखै छी बेचारी कते खटै छै हर समय। धन जे छै से सम्पत्ति कथी लए बेचबै? गोड़ लाग टांग जाँत गोड़ ला। हमरो मौगी रे, माय मरि गेलो। हमर मौगी जीत रहती ने ई दशा नहि होइतियै। आ तोहर खुटा गाड़ि के राह नहि ठीक। हे खुटा ओते हम नहि बुझै छी, हम डाला नहि साफ कर सकबै, बुझलियै ने? एकरा भर दियौ, ओते हम साफ नहि। नहि तऽ अहाँके बाबू छी तऽ अहाँ करू, हम नहि करब, कुछो नहि करब। हमर इलाज करेबी नहि तऽ सब जमीन जाल बेच। से सुनै छी तोरा चलता से हम कते झाड़ छै जे हैं? ए तऽ मौगी के झाड़ छै तऽ बड़ खराब, आ बाप के दुख दै छै तऽ बड़ नीक। दुख नहि देतौ तऽ की करतौ दुख? तऽ जमीन काल्हि बेच लै छियौ, हम दवाइ करेबै। जमीने पर लगल रहै गोरा सब खेत छै ने, जमीन बेच गोरा कऽ खेत बेच खेलकै। लै छियौ। आब कोन जमीन रहि गेल छै बेचै जे लए? जमीन ओ ए, छै, सब बेच जे लेबही हाँ। आब तोरे ओहिमे अथी रहलो, बेच लेबही। ए हमरा आरके आब जे करबै से हेतै कि बेच लेबै। बेचै पर सुरता कते रहै सब छै। जमीन राखि तऽ ट्रैक्टर लेलियै, कहै छै ट्रैक्टर कीन लिए। तोरा तऽ हम कहैत रहै कि एकरा जे दए आबै के छौ गठुला मे दए आबही। हम तऽ हे, आब हे, दुइ दिन से ओहन दही खाइ ओकरा देह पर के दही। देखी देखी तऽ मुझे ओनो माथ कऽ धकेल दी बुढ़बा हम। हौ। मरियो ने गई। काल भए गेल जे कपार भी चढ़ल रहै छै हमरा हरदम। देख केना छै, केना करै छै, केना देखबै छै, खो खो करै छै। ई काल्हि से हम एकटा नौकर राखि लै छियै हमर सब। खूब नौकर राखबी कि नौकर राखि लै छै। नौकर हम बड़ी अथी बुझाइ छै तोरा, बढ़िया सा हल्लुक बुझाइ छै एकरा। नौकर। नौकर मे संपत्ति छै, 10 गोरा सेवा करतै। 10 गोरा सेवा कर। ये आब एना सुन, कहै छी बुढ़वा नाम सब संपत्ति छै। ओकरा से कोना के संपत्ति लए लियौ, बुझलियै? आ तब बुढ़वा के जे दशा करबै तब। बेसी होना होना करबी, एकटा बुढ़िए क्या लेबो। आब के करतै? देखै छी, ई देखै छी। खो खो सब खो खो। खनियो तक मन एकर दूर भेलैया। से अहाँके बाबू से भेलैया अहाँ छोड़ू, मन समझाबू ने। सब संपत्ति लिख देबै तऽ लाइन लागतै छौड़ी। सौंसे टोल मे हमरा लग बजऽ नहि दै छै। मार अथी मुका से तऽ हम लाइन लागतै। तोड़ि देबो ओहि अहाँके बुढ़वा केना घेर लिखै वाला के। हमरा से बियाह करतै, संपत्ति से करतै। क्या न दही संपत्ति से क्या न से दही। कहै छी तऽ क्या देबो? ओहि चेती नहि ने बैठबी। ओते नहि करू, कहू कए देबै, बुझलियै ने? मगर ओकरा संपत्ति लए लियौ, बुढ़वा कंठ मोट के मारि देबै, चलि जाइत रहतै ओहिना। एते गोड़ा के बेमारी बेमारी आबि जाय, तोरा लेल नहि छौ बेमारी? बेमारी दाम नहि छै, तोरा देखने लेल छी छौ कि नहि? ओ देखावट आइ बेमारी। ने काल्हि तोरो हेतौ, बूढ़ हेबी तऽ। ऐ हेतै तऽ तू जवाने देख रहबी सब तू दिन। देखै लेबी। सब तऽ जवाने रहबी। तू देखै लेबी। हैं, जहिना हमरा डला में से निकालि कऽ दियौ ओना, हम नहि डला साफ। तब हमर कनिया कहैत रहै छै एक नंबर के हरा शौक छै। ओ हमरा ट्रैक्टर जहिना राखने करै छी छी तऽ ने, दुखे माटियो आनै छी। हमरा जहिना करै आब छी जे ने धान उगेलक बाप के, तू जहिना करै छी ने तऽ तोरो बेटा तोरा ओहिना करतौ, से बात बुझि ले। ओहिना। शराब दए देबो। एको टा बुढ़वा कहै छै शराब दए देबै, पी लेबै। केहने बात बुझि ले। डेली एक बोतल हानै छै, कोनो फरक नहि पड़ै। हमर बड देबी शराब तऽ एक क्वार्टर देबी, ततबी धान देबी ने। पाकि जाइ छै, से जादा चीज नहि छै। हमर शराब देखी, हमर शराब नहि पचतो। आह, देखी। हे, बुझै नहि छै, बुढ़वा कहै जे सब सम्पत्ति बेच लेबै। जाउ, मरि जेतै तऽ छुट्टी छुटि जायत। तब तऽ अहाँ बकनेरिये छी लगै छै बुढ़वा की के। करबै? बुढ़वा के नीकसँ हमरा तऽ जमीन लैके छै ने यै, सम्पत्ति लैके छै ने, तऽ बुढ़वा के केना करऽ पड़तै ने, ओहि तरीकासँ करू, बुझलियै ने? बुढ़वा के सेवा सत्कार जे होइ छै, नहि तऽ बुढ़वा ऑफिसोमे जायत तऽ कहत हमरा एना एना करै छै, तऽ ओहोठमा रोकावट पड़ि जायत। ओतौसँ घुरि जेबै यै। ओतौसँ घुरि कऽ चलि एबै, रोकावट पड़ि जायत। आब अहाँके हेबे ने करत तऽ केना करबै? आ तहूमे बुढ़बाके जे एना करै छियै ने, कहै छै कि हम एकटा बुढ़िए लाबि लेबै। तब देखलियै, कहै छै बुढ़िए जानि लेबै, जब ओहिमे हैत। आ कहाँ जे एकोटा आनि ओहि लेलकै। बुढ़ियामे भए गेलै तब तऽ लैते रहि गेलियै सब कुछ। सम्पत्तिमे आधा आधा दी। एहन काम नहि करू, बुढ़बाके शुरू सेवे करू। जाबत सम्पत्ति लैके छै, लायल भए गेलै ने तऽ बुढ़बाके गड़का देबै बुढ़बा। बाबू। हँ। सुनो ने। हँ, कथी भेलौ? तोरा काल्हि तऽ ने पंचायती बैठबो, हँ कही। तू तऽ लगले उगते दै छह। बाबूके काल्हि पंचायती तंचायती नहि बैठबऽ पड़तै। कनिया कहै छै कि हँ। हम गेलियै ने नैहरा हँ, तऽ हमरा जे छै से बाबू बजैत रहै जे बुढ़बाके दुख दै छी, दुख नहि दै। ठीके कह आब कनिया, ताहि दुआरे बाबू दुख दै छियै हम कहियो ओते? बाबूके सेवा करऽ तू पड़तै। उगते दै छह बाबू, तब एना होइ छै कि सुनो ने। हँ। दलानेमे सुतिह। ए डाला तालामे कते दिना सुतै, घरेमे नहि तऽ दलालेमे बिछौन कए देबै। सुन ने, बाबूके दुख देने छी ने अपना आरके, आ टिटकार कभी कभी तो शंका करते ने कुछो। से तऽ करबे करतै ने। बाबू। हँ। चल उठा ने तऽ दलानेमे तोरा देबो ओछाइन ना, बढ़िआँ। हम एहिठाम सुतबो। हे बाबू, सुनो मच्छर ना। काटि कऽ खा जेतै, चलू दलानेमे जाकऽ देबै सुततै। बाबू, एने आउ नहीं ये। हमहूँ ओतै आयब। कहलियै कि तोरा दलानमे दैत रहियै, ओ गटुलामे, ओ तऽ दलान ओहि टाइममे बकरी मारैत रहै, बकरीके गन्ध जे छै ने से लगै छै तऽ लोक बीमार होइ छै, ताहि खातिर तोरा गठुलामे देने रहियै। चल दलानेमे देबो। बाबूके चलू लए कऽ दलानेमे सेवा संस्कार करबै, नीकसँ राखबै। हमर बाबू की कहलकै से बुझलियै? से माता पिताके सेवा करने से पुण्य होइ छै। तऽ पहिले किया ने बजलै? एकरा बुढ़बाके जे सेवा करबै ने, ओहिसँ घाटा नहि छै, नफा छै आओर नीक होइ छै। ओते कला नहि बुझने रहियै, मगर आब बुझि गेलियै। तामस लहरले छ हमरा आब आरके तऽ। आब नहि लेतै तामस, आब जे करऽ पड़तै ने सब कुछ ई करबै। गाड़ी जे लेने छै बाबू, तू तोरे ने सम्पत्ति रहे तब ने भेलै लाभ। हमरो के तऽ कमे काम हे नहि। भगवान। कतऽसँ हमरा बेटा पुतोहके दिमाग घुमा देलह आँय? नहि नहि बाबू एकाएक बाबू सब कुछ करबै, आब सेबो करबै, सब कुछ किछो छै, हमर करबै। बेटा पुतोह छियै, बेटा छियै, जांग पर बिष्टो कए देतै तऽ जांग काटि कऽ फेक देबै? नहि फेकबै। आखिर कते दिन जीबे करबै सम्पत्तिके? बौआ, हम मरियो जेबो ने, ई धन सम्पत्ति नीकसँ जोगा कऽ राखियै, बड़ कठिनसँ अरजल छियै। हँ, से तऽ बाबू ठीक कहि जाउ तू। हँ, बुझली ने, एते अरजैमे तोरा नहि हेतौ एते अरजल। एहि गाममे ककरो सम्पत्ति कम छौ? नहि, से तऽ नहि छै, ई सब तोरे दया लए कऽ चलू दृष्टि से। बाबू के कहू तऽ बाबू कते अथीमे छै, तखन तऽ अपनो आरके घर लए लेलियै। बाबू। हँ। सुनो ने। हँ। चलो ने, खाना बाबुए के- बनेने छियै ने यार। बाबुए के धन सम्पत्ति मे ने अथी करै छै, राज करै छै। रानी करै बनल छै। छी, बाबुए छै तैं। एते ना कम मिल जेतै, एको कट्ठा कीन सकलियै? आ बुढ़बा तऽ ट्रैक्टरो लगा देने छै दुआरि पर कीन कऽ। चलो ने बाबू। चल। रुकू ये। चलू, लए कऽ चलू नीकसँ। सुनू ने। बुढ़बा के नहि तऽ उतर, हमरा पहिने उतर दे ने। हँ। तब पकड़बै। अहाँ जाउ नीचा। हेतै ने, आ हम हम जाइ एना छी। पकड़ना छी। हेतै, अहाँ स्थिर पछाड़ी से से जाइए। जाउ। स्थिरे से जाइ छै। अस्थिर से उतर ना। अस्थिरे से उतरै छै, नहि देखै छै? लिअ, आबू। काल्हि किना कफ सिरप आनि देब। आब सब कुछो कए कऽ पकड़ ना हाथ। बुढ़बा आब अस्थिर से उतरै छै अपन। ले, उतरू अहाँ। चलू, बाबू के लए कऽ बेड पर। झाड़ि दियौ खूब बढ़िआँसँ।